एक बड़ भूकंप जो मरु मरु बंचीगले अनेक लोक सबकि ठीक थिला बेले अचानक माटी तलु शुभिला एपरि किछि शब्द केही किछि बुझवा आगरु फाटिगला माटी हेला बड़ भूकंप। गतकाली अपराह्न 2:35 रे भूकंप अनुभूत होइथिला। शनिवार हिमाचल प्रदेश किन्नौर जिला समेत शिमला और कुल्लूर उपर भागरे मध्य भूकंप अनुभूत होइछि। भूकंपर केन्द्रस्थल थिला किन्नौर जिलार मुरांग लिप्सा खास्टा। रिक्टर सेल भूकंपर तीव्रता थिला 3.0। एही भूकंपरे समस्त लोके भयभीत हेबा सह कौन करिवे जानि पारु नाहंती। हठात जेमिति शक्त आघात लागिछि। अनेक समय रे भूकंप झटका अनुभूत होइथवा बेले गतकाली घटिछि एभली एक घटना। किछि दिन तळे हिमाचल रे 3 थर भूकंप अनुभूत होइथिला। और भूकंपर केन्द्रस्थल चंबार भूपृष्ठरू 9 किलोमीटर तले थिला। और रिक्टर स्केल भूकंपर तीव्रता 3.1 रहिथिला बेले जम्मू काश्मीर रे मध्य भूकंपर झटका अनुभूत होइथिला। एही भूकंपर झटका जोगु लोक माने खोला स्थान रे घरु बाहर को धाइथिले। काली पुणी थरे घटी जाइछि एभली एक बड़ भूकंप। आउ एथिरे कहार किछि क्षति न होइतबा सूचना रहिछि। आउ नुआ वर्ष आरंभरू गोटिए परे गोटिए भूकंप जेमिति काल सरुछि। आउ अचानक आसी भयंकर परिस्थिति सृष्टि करुछि। रिपोर्ट निरपेक्ष।